हम सब हेलो गाइज, नमस्ते, प्रणाम। केना छी अहाँ सब? अहाँ सब नीके हेबै, हमरो आरके नीके छियै। हम सबके डार्लिंग और बनायल देखू छै। आइ हमरा आरके 4 दिन भेल शूट के, शूट करे लए जा रहल छी। देखू हमर साथी सब, सब कलाकार सब। हाय। हाय, नमस्ते सबको कहि दियौ। और और हाँ। हाँ तो दोस्तों देखिए, देखियो हम शूटिंग सेट पर चलि आयल छी और सेटअप एखन लगै वाला छै। देखू सेटअप लागि रहल छै, सबको हमरा आरके रेडी रेडी तऽ भए के आयल छी। आब छै। ले सबसँ हाय हेलो कहि दियौ तऽ एक बेर। हम कोन छी? नमस्ते। ई भेल हमर कैमरामैन सर। देखै छै साथी सब, ई भए गेल बूम माइक लगेबै, ओकर बाद साउंड क्लियर आयत। क्लियर। देखू और कुछ देर में हम और अहाँ सबके एकटा सरप्राइज दए रहल छी। देखू यहाँ छै सरप्राइज। नहि, सरप्राइज देबै कनि कालक बादमे। ताब एते देखलकै ने, ल कनि काला वेट करू अहाँ। हटलिए किया मुँह रहिए तऽ पूरा सांस फूलै की केलियै केरा के थम पर लागल रहियै अखनी। वीडियो में सुनबो करता है। की भेल? सुन म्यूट कर देबै, गीत सेट कर देबै। धूप दे गेल। हाँ, नहि करै। गुरु छी अहाँ से हम सिखेबै तब ने। हमर वीडियो में नहीं है, एक बार और देखा देबै। ये एक और हाथ देखो। आपको बाकी छै। बीजेपी जे छै ने। आब की करबै, कच्चा नुआ लगा पछलू तऽ। कथी इएह गाड़ी में? हाँ। कथी भेलो, शीशा लगल रह? शीशा रहे लगल, हमरा मने छै खुले। हाँ। फेंक देलियै, थूक फेंक देलियै, भरि शीशा छिटका गेलै देह पर, तऽ अपने नुआ लगा पचलियै कार मे। की करबै? गे तोरा दऽ के जो डाइनो छै गे। डाइन तऽ हम एहन छियै जे 10वीं मे केहन केहन गाछी के हम सुखा दै छियै। सारा गाछिए सुखा फेर दिया। गाछी के हम जिया दै छियै। हमरो आरके नहि सुखा दिया तऽ फेर। नहि तोरा नहि, फेर सुखाइयो दै छियै तऽ जियाइयो दै छियै ने। मार समार दुनू छै हमरा। हाँ? दुनू। एतऽ रिपोर्ट भए रहल छौ, देखी एतऽ देबो तऽ अथी मे के जाके जिला मे। नहि पुलिस तुलिस के नहि कहियो, हमरा पुलिस के बड़ डर होइए। हम भीतर तीतर नहि जेबै, मच्छर काटै छै ओहिमे। आ खाय लए दैत रहै छै केहन? ओ बाप गे पाव रोटी चाय बिस्कुट देतौ खाय लए। नहि, हम पाव रोटी कहियो नहि खाइ छियै, भात खाइ छियै, तरकारी दालि चल, चटनी बोलू चाय। होना चाही। आ अपनो मे सब कोई गेल छै से जेल मे? नहि, कोई नहि, भगवान एहन दिन ककरो नहि दिअ, हम कोई नहि नहि गेल जेबै छै। ओहिमे, गोर लगै छै, पुलिस के बड़ डर होइए। यौ चांदनी चौक, चांदनी चौक बता। ओतऽ दियौ ने भौजी हमरा हाथ मे, अहाँके हाथ मे जादू नहि बड़ी है। कला से बड़ी नीक से लेना छै, नीक से लेना। तऽ कथी लए बिगाड़ब हम? सोना उड़ा देबै। स्त्री। आ बोलियो ना सुदामा जी, मुंह में तो लेना छै कथी नहीं कथी। सुलेमानी फेर तू आगू सिक्का नहि फेंक दिए सिक्का लग। सुदामा जी लेने कुत्ता के चपा करला। लिअ। अरे अरे। भौजी एकटा बात आइ बताउ। के शूटिंग हमरा सबके खत्म भेल। जाइ छी अपना अपना घर। चौड़चन पाबनि मनबै लए। अहूँ सब मनायब, हमरो बोलायब, हमहूँ अहाँ सबके बोलायब। देखू एहिठिना माहौल गरमायल छै। अभी गेलियै, बाय बाय गाइज। केना बाय बाय करै छै भौजी? हैंडसम लागै छै? बाय। हैंडसम नहि लागै छै? हैंडसम। हाँ? अहाँ तऽ की ने की लागै छै अखन। चलू तऽ। फिलहाल अभी शूटिंग भए रहल छै, देख सकै छियै। चुकुन्दर सिंह कोने गेलै रे? देख सकै छियै, ओतऽ पुलिस के रोल लेने छै चुकुन्दर। सिखा रहल छै। ई हमर सरोज मिता भेल जिगरी, बिक्री में छै हमर जिगरी। कोन मैडम छै यौ? पछाड़िए देखा गेलियै। नमस्कार दर्शक महानुभाव सब, अपने सब हुनकरके चिन्हते हेबै जे रामलालके माइके रोल लैत रही। एकरे एकरे के साथ आइ हमरा सबके कॉमेडीके वीडियो शूट केलहुँ। एते नीक कॉमेडीके कॉमेडी बनल अछि जे अहूँ सब देखबै तऽ दिल गदगद भए जायत। भैया केना बनलै कॉमेडी आइ कहि दही। ए बच्चा बड़ मेहनती केने छै, एरती सबके बच्चाके एरती वायरल कए देबै, हमरा तरफसँ नमस्कार। पूनम जी हम तऽ की कहब, हमरा आरके देखिते छियै और यूट्यूब चैनल पर जायब, चैनलके नाम कहने छियै ने? चैनलके नाम अछि रामलाल शो, रामलाल ऑफिशियल और गुंजेश आनंद। ओहि पर जाकऽ देखू, तकर बाद कमेंट करब जे केहन हमरा आरके बनेलियै। बहुत मेहनत कए कऽ बनेलियै। देखब, लाइक कमेंट सब्सक्राइब करब और हमरा सबके अगाड़ी बढ़ायब, ओहिसँ अगाड़ी बढ़ायब। बच्चा मेहनती केने छै, अहाँ आरके एक रती कनि बटन दाबि देबै लाइकमे, बच्चा कनि वायरल भए जेतै। बहुत एकरा लौलसा लगल छै, हमरा गाड़ीमे एकर लौलसा जाहिसँ पूरा भए जाय। नमस्कार। नमस्कार।